चलू दुनू आदमी जाकऽ दर्शन कऽ लेब आओर हिनका तऽ बड्ड शौक रहै छै ने पूजा पाठके एनी हमर मन्दिर कहाँ कहाँ जाइके तऽ आइ चलथिन हम दर्शन हिनका करवा देबनि। कहै छै पेटमे खर ने कनिया सींगमे तेल आइ तक तऽ पूजा पाठके अहाँ नामे नहि लेलियै आइ हमरा पूजा पाठ जे छै से करबै तऽ लए ई लऽ जा करै रहल छी। छथिन ने तऽ हिनका ने करबऽ ले जाइ छियै हम किया करबै हमरा तऽ भगवान बिना पूजा पाठ केलियै हम घरवला देने हँ दू दूगो बच्चा देने हँ तऽ अहाँ करबे करै छथिन तऽ कहियो जे छै से एक चूरू अहाँ जे छै से एक माथा तेलो के लेने जुड़ल आइ कहै छी जे चलू कनिया मंडी लऽ जाइ छी आँय चलथिन ने माय आ माय कहलियन कि आर कुछो लेथिन मेला उलामे कहाँ दन सुनलियै कि बड़का मेला लागल है ओहिमे हरेक रंगके खाय पिए वाला सामान सब कुछो कुछो सामान सब बिकाइ छै तब कनिया सुखल रोटी पर तऽ हमरा अहाँ आफत करैत रहै छियै आ हमरा लऽ जाइ छियै मेलामे जे ई खरीदम ओ खरीदम नहि हम नहि जायब माय अहाँ किया सब करै छी बेवजह सुखल अरे सब दिन एके रंग लोकके होइ छै आँय सुखल रोटी चाहे भीजल रोटी लड़ाइ झगड़ा कहियो कताल ओना तऽ सबके घरमे होइत रहै छै माय की कनिया हमरा बेटाके आबऽ दियौ तकरा साँझमे पूछि लेबै तऽ काल्हि खुन हम जायब हम नहि जायब अहाँके साथे हम अहीँके बेटा हमरा कहलहन कि अहाँ ले जाउ मायके तब ने हम ले जाइ छी उहे कहलखिन कि मायके पूजा पाठ में बड्ड मन लगै छै से जाउ मंदिर कनी लऽ जाइ छियै लेकिन हमरा मन नहि मानैया कनिया एको रत्ती तऽ अहाँ कथी साथ। मन मानैया हम अहाँके अपना नैहरा लऽ जाइ छी मंदिर लऽ जाइ छी आ सब दिन हमरा एके जैसे नहि समझू बुझली कहियो कतार तऽ ओना होबे करै छै लड़ाइ झगड़ा तकर मतलब कि हम कनि हमरा सबसे खराब पकड़ि छी कऽ की लऽ जाइ छी हम कोनो जे छै से नांगर लूल चल छी चल चलथिन ने चलथिन माय तऽ नाटक नहि करथिन ठीक ने चलथिन जल्दी हमरा काम होइए कहलखिन हिनकर बेटा कि जल्दी चलि आबी ला जल्दी चलथिन कतऽ लऽ कऽ जा रहल छी हमरा मन हमरा जे छै से मन नहि मानैया कनिया कथी भन भनाइ छथिन नहि हमरा कुछ लगैया डाँट होइया हमरा अंदर से अंदर चलथिन ना एहन धाम हिनका ले जाइ छै कि सब कुछ आइ मुक्ति दिला देवन किया घबराइ छथिन की कहलियै मतलब एहन धाम छै जे एक बार दर्शन कऽ लेथिन तऽ मन खुश भऽ जेतै जे मांगथिन से दऽ देथिन भगवान चलथिन कनिया हमे की मांगबै हमरा तऽ बेटा पुतोहु सब छेबे करै तऽ अहाँ नहि जेबै कनिया अरे अपन मांगि पूजा लेब पाठ लोक अपना लेल करै छै बेटा बेटी ला नहि लोक करै छै करतब अपना लेल जे करै छै चलू नहि कनिया अहाँ चल ना गे सुनू बुढ़िया, चल अहाँ ना। जे छै से मांगि लिअ ग बौआके साथ कऽ लेबै आ सुनू आब ने देखी देखथिन माई अब रास्ता पर आ गेल कनिए दूर आगे जाकर मंदिर है ऐं ये कनिया एक चूरू पानि पर तऽ आफत हमरा केने रहै छै जे एक चूरू पानि नहि कहियो दै छै ढारि कऽ आब दिनमे 4 बेर कऽ कटवा कटकी करऽ लगै छै। आइ कोन भगवान जगलनि जे हमरा अहाँ लऽ जाइ छियै मंदिर जे चलू माय पूजा करै लए। माय हम अहाँ साथे जते गलती कलियै ने ताहि लेल हम बहुत पछताइ छी कि हम बेकारो अहाँके दासा दै छलियै। आइ हमरा समझमे आयल कि अहाँ साथे हमरा ओते नहि करबऽके चाही। तै अपन गलतीके खातिर हम भगवानसँ दर्शन कराबे अहाँके लऽ जाइ छी हमरा ताकि की भगवान अहाँ हमरा जे छै माफ करत। भगवानसँ जे छै दर्शन केने रहब भगवान अहाँके माफ करत लेकिन हमरा नहि मोन मानैए हमरा जे मोन मानत तखने ने छै से भगवान खुश माय रहतै भगवान कभी कभी होइ छै ने जे दिमागमे लोक जे सोचि लै छै से बात होइ छै नहि कभी कभी लोकके गलत भी सोचा जाइ छै तऽ या एक बार हमरा पर विश्वास करथिन हमरा ठीक छै चलथिन हम चलि रहल छी लेकिन भगवान पर भरोसा रखै छियै जे कि आइ लऽ जा रहल छै लेकिन हमरा अंदर से नहि मन मानैए अहाँ खाली एतबे कहथिन कि जे होतन से ठीक होतन भगवान सबके ठीके करै छथिन गलत कहीं भेलै नहि आइ तक चल धोछिया बुढ़िया कहाँ के धोछिया के हम मंदिर के दर्शन करबै सीधा हम स्वर्ग धाम पहुंचा देबै स्वर्ग धाम धोछिया निरसिया के हम सब दिन के काई खट खट के हम आइए हम खत्म कर देबै मंदिर कहाँ देबै एकरा पहुंचबै धोछी बुढ़िया कहाँ के पेटक पानी नहीं पचे दै छल आ हम मंदिर घुमबै करनी करै छै कुकर्म वाला आ तोरे सन सन के हम मंदिर घुमबै देख अब तोरा के बचबे अबै छै देख बोला कोन बेटा के केकरा बजबै छी बट बट बेटा बट बेटा पर कुदै छै बट बेटा पर कुदै छै ना बट बेटा पर कुदै छै आँय? बट बेटा पर कुदै छै अब के बचत बारा कुछ बेटा के फुसर फुसर बतिया के हमरा काहे सुनबै छै? काहे सुनबै छै? हमर बाप यार हमर बाप यार हमरा तू हमरा बाप से सुनै छै गेले के बचत करिया करिया के बचबै छै बेटी के आ खाय ला में बैठल बैठल खैबी। कथी करबी? हमरे जालियो तू हमरा कसैनी तू। तो जान अब, अब जान, अब जान, अब जान। तू हमरा मार बैठले, तोरा एते हिम्मत, तोरा तोरा एते हिम्मत, तू हमरा मार बैठले, तू हमरा से जीत जाबी, तू हमरा के पूछ, तोरा एते दे। गदो छिया, हमने जालियो के कसैनी तू पुतो देख आ बेटा। अरे ढोरबा, अरे कम आवाज कहि दिले, कम आवाज। गे धोचिया गे, केहन तू पुतो छै कि कसैनी? बस गे, केना का भगवान नाम में नाम पर तू हमरा ठेक लेलही, भगवान ने तोरा माफ करतौ गे। कलंक छियै गे, भगवान के नाम न कह आ तू हमरा ठेक ले। हम कलंक छै कि छोड़बो, हम छोड़बो गे। मार ले, लेकिन तोरा मार के देबै। अरे तू हमरा मार, तोरा आज हम मार के देबो। भगवान के नाम धक आ तू हमरा बदला पर जाइ छौ। हम बेटा के बोला के आनै। तोरा बेटा तऽ कम से कम बतबे, बेटा के कहे, बेटा तऽ तोरा जाइ देबौ। जा तऽ तोहर लाश, तू नहीं, तू नहीं बुढ़िया, तोहर लाश चलते तोरा बेटा लग। चल चल, बेटा लग तो पहुँचबे। गला शरम नहीं छौ गे? गे तोरा भगवान माफ नहीं करतौ गे। तोहरा से तो स्वर्ग पठबै गे छियौ बजर खा सब दिन से। अरे घरवा रे। चुप, एकदम चुप, एकदम चुप। बोले चुप। अरे सही से चाहै छै। अरे जरा ही हमरा तो आ तड़पा तड़पा के मारे छी। एक समय एतो तऽ तू तड़प तड़प के मरबही गे धोचिया। तू हमरा लग नहीं सोच, हम अपन जिंदगी अपन छी। रुक रुक बुढ़िया, रुक रुक, बात, रुक रुक बुढ़िया, रुक। काहे देले? रुक बुढ़िया, रुक रुक। हे भगवान, बचा लिया हमरा, बचा लिया है धोचिया सब आग में। भगवान बचा लिया, बचा लिया। भाग भाग तू, जत्ते भाग तू, लेकिन हमरा साइड रख, कोई नहीं बता सकू। रुक, कहै छै रुक जाओ, रुक जाओ, कहै देले रुक, कहले रुक। आ आ कितना भागबी? कहाँ भागबी? अरे ढोरबा रे। कहले ना चुप तू। कोई छिया, कोई छिया, हमरा बचा लिया। ई कर ई धोचिया हरा। भौजी, ई की कर रहल छी अहाँ? देखो, अगर ई बात ककरो कहली चाची या कहीं पर बात देता है बौआ। जे मन सकत बौआ हमारी घर में कहि देली ना। भौजी, ई की कर रहल छी अहाँ? बचा, बचा लिया। अरे बाप रे बाप। भाग के। नहीं भौजी, छोड़ दियो ना चाची के। बौआ, बचा लिया, बचा। चाची। अरे संकनी सा भाग ले। अरे तोरा सजा देतो भगवान, माफ नहीं करतो। जा रहल छै ढोरबा के बजबै ला। बाप रे, नहीं तो मार देते ढोरबा में आके। ए ढोरबा रे। या, तू जे एते पाप कर रहल छी, तोरा भगवान माफ नहीं करतो। तू पाप के घड़ा भरि रहल छै। करनी के फल बुढ़िया, करनी के फल। हमरा करनी हमर घर वाला के तू साइड में ल जाकर कथी कहै छली? बौआ रे मोगिया एना है, बौआ रे मोगिया एना है। और बच्चा कौन बेटे तोरा कम कौन हमरा घर वाला के चढ़ा बढ़ा के हमरा गुजारा बस नहीं होइत या घर में। हमरा से बहुत खेली। आब नहीं। अब सजा दिया। उठ नहीं, भगला तोर खेल खत्म। अरे डरबा। की बुझाइ छौ तोरा? डरबा। 7 दिन तोरे राज चलतै। एक बार नहीं खा, 4 दिन समझलियो तोरा। तू खाली खाए से मतलब रख, जे देबो से खुआ मतलब रख। लेकिन बुढ़िया, अगर तू सच्चा मन से सही दिल से हमर बात मान लेन रहते त आज तोरा से हमर ई घर के कमाई चलत। अपन बेटा के टोकू नहीं, कुछ सामान मांगू नहीं। हाँ हाँ, कैला नहीं एकदम की। आ बेटा जनवावे छे जे एक दिन सुख हेतै, आ ई सुख के बाद हरा शंखनी के अनबा बस, निराशी। बस कर। तोहर बेटा जहिया तू जन्म देलही आ ब्याह कर देलही, तहिया से तोहर बेटा हमर सिर्फ हमर बेटा के नाम एक पर तू हमरा जुबान पर ले रे, सीधा मुंह फुला दे तोरा। एक बार थोड़ा नीक ने तो गए तोरा सत्ता सत्ता के मारबो। लेकिन की बुझाइ छौ तोरा? कहै छलियौ ने बार बार नाटक करना बंद कर। गे बज्जर खस पड़तो दोचिया गे। की बुझाइ छौ तोरा? तीरथ धाम हम ओ तोरा सन बुढ़िया के बेटी दमाद के दुहे दिन पर बोला लेतो आ सब गोटा बिरदा पिलसिन वाला पाई बेटी दमाद के दे। डरबा। केतबो गोर हाथ पकड़बे त आई छोड़े वाला बेटी हम नहीं अरे छियो। बेटा सरवन कथिला तोरा जन्मलियो रे? की कहलियो? बेटा के नाम सुनै ल सकबा नहीं ल सकबा, नहीं ल सकबा। जन्मैले तहिया तोहर बेटा छोड़े एक बार नहीं हजार बार सुन ले। जे हम करे छो करे देख ना। सुन, एक बात कहै छो। तोरा बड़ा कष्ट होइ छलो ना, बड़ कष्ट होइ छलो ना, तो एक काम कर ना, आइ तोरा हम सारा कष्ट से दूर कर दै छौ है ना? तो हमर अच्छा सास छै ना, खुशी खुशी से भगवान के प्यारे भक्त हमर सास भऽ जेतै ना। आइ हम तोरा सारा कष्ट दूर कर देबै। सासू माँ, एते नाटक करे के की जरूरत है? हम कते मानै छै ना। आइ हम सारा कष्ट सारा दुख से दूर कर दै छै अपना सासू माँ, पूरा दूर कर देबो है ना? दर्द होइ छै ना, दर्द होइ छै ना, तो जाके खींचा खींची करे से तो दर्द होबे ना करतै। आ शांत से पकड़े देते तो कला दर्द होतै? बेटा सरबा। बेटा। डरबा। बेटा नहीं, पुतो। बेटा डरबा। हमरा गोर पकड़ी ना, गोर पकड़ ना, हमरा बड्ड मजा आतै। गोर पकड़ ना, छोड़ देबो तोरा। हाथ हाथ देख देख देख, गलत बात, गलत बात भारी के ना। हो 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 हो, सासु माँ, जवान लेखा किया छड़बै छी? एते ताकत, हमरा से जीत जेबै, हमरा से जीत जेबै ना? ना जितबै ना, ना जितबै। ई मान आगे के चलते, आगे के चलते। हमर सासु माँ बहुत अच्छा है, चुपचाप। बेटा। ज्यादा नहीं खींच खाच करबै, बहुत दर्द, बहुत दर्द। लेकिन हमरा अच्छा अच्छा सोचो, शांत मन से। बाप रे, की भेल? पानी पिवा दू? प्यास लागल या? भगवान। हमर सासु हमर कहला बड्ड मानै छलै ना ना। के सजा दिया भगवान। भगवान, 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 यहाँ सब कुछ के भगवान हम खुद छियै भैया। तोहर जिंदगी ना भगवान के हाथ में नहीं, हमरा हाथ में, हमरा हाथ में। चली। बेटा। भगवान से क्या भीख मांगे छै हमरा डरबा। से? ढोरबा भैया हो, ओ ढोरबा भैया, ओ जुलुम भगला हो, ओ कतऽ छौ? ओ ढोरबा भैया हो, जुलुम भगला। बाप रे बाप, तोरा माय के मार देलका हो। ओ ढोरबा भैया, ओ ढोरबा भैया हो, ओ ढोरबा भैया, ओ कहाँ छौ? ओ ढोरबा भैया हो, ओ कतऽ छौ? ओ ढोरबा भैया, ओ कहाँ छौ? ओ जुलुम भगला। की भेलै चुना लाले? ओ जुलुम भगला। अरे की भेलै, बता ना। ओ तोरा माय के। अरे बड़ बता ना, माय के की भेलै? ओ तोर कनिया तोरा माय के मारे आओ। हमर कनिया हमरा माय के मार मारे है ओहो बड मार मारलक ते तू पगला गेला हां हमर कनिया केना मारते हमरा माय के ओहो तोरा हमरा पर नहीं विश्वास है तो चला हमरा साथे चल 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 तोरा हम देखा दै छियै आवा तू चल चल आवा चला ना हो ओ जल्दी चला ना हो बाप रे बाप ओ की करते चाची के नहीं करते चला ना हो बाप रे जाओ जल्दी हो हमरा माय के मारलक हमर बाप ओहो हम अपना आँख से देखलिए खून बहा देबै ओ अपना आँख से हम देखलिए तब नहीं एलिए तोरा कहै ले मुड़िया के ई मजा माय बाप माय माय बाप रे ये माय के की भऽ गेलै गे पता नहीं देखियो ना माय के की भऽ गेलै ओ अबै छलै रास्ता पर से माय किनारे किनारे गिर गेलै बेहोश भऽ गेलै ये इधर कथी ला लोग याद रे हमरा माय के गे माय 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 सुनियो ना माय के की भऽ गेलै नहीं पहले अहाँ पहले डॉक्टर लग ले जाके व्यवस्था करू ना ये की भऽ गेलै माय के गे पता नहीं की भऽ गेलै माय के भैया भैया हाँ। मारे चला तोरा माय के हो पगला भऽ गेलै हन नहीं हो हम अपना आँख से मारे देखलिए कोई गिर पड़लै सुनो हन ना। ये केना गिरलै गे यो पता नहीं बिना कहले सुनले की करला एलन की करलन हमरा की पता आबै छलखिन हन इधर आ ठेस लगलै तऽ गिर गेलै ये लाई कथी ला से पहिले बता मैं हमरा कुछो नहीं पता पता हबे वो बच्चा जे छै अपना घर के बगल के हाँ। से गिला हमरा कहि त रोटी उटी सब छोड़ छाड़ के हम दौड़ते दौड़ते भगले कि बुढ़िया के की बगल बाप रे अब कहे के बाप ना चाहे कि कनी हम जाए वाह माय के my ये हमरा माय के खून केना बहि गेलै गे सुन ना ये कथी ला तू एली बताई आई इधर घूमे ला सुन ना नहीं पता ई कला ये मुंह खोल लगे सुन ना हम कहै छी पहले हमर बात सुनबै तब ना की भेलन की नहीं की मन कलकिन जब अपने मन इधर चले ला घूमे ला ये हमर बात सुनबै ये कहे न गे घर के बगल के अपन काकी के बेटी गेले कहे कि भौजी के काकी गिरल हम तो हम दौड़ते दौड़ते ले ले भैया क्या कुछ ना दे भैया बस कथी ना माय ओ झूठ कह रहल है तोर कनिया चुप रह ना गे गे मैं गे ये बा ये केना कपार फूट गेलै मैं गे कते खून बह लगे सुनो ना सुनो ना कहै छी पता नहीं कैला नहीं कैला अपने मन से इधर चले ले भूमि बुझलियै ओ तऽ हमरा काकी के बेटी के लोग कि भौजी के काकी गिरल हौ, तऽ हम जेना फलिए तेना दौड़ के भगलियै माय के लेकिन कुछ नहीं होत नहीं हो भैया माय के कुछ नहीं हो झूठे कह रहल हो माय माय तोरा के माय के मारे चला तोरे चुप बहु ना तू एको दिन बोले जा नहीं नहीं माय, हम जे माय, सच हमरा बज के रहल ये मुंह खोली ना बोले दी मैं के मैं देख देख माय के हम बता नहीं सकलियै हन माय बहुत बेहोश छथिन खून गिर गेलै ये हुनका मुंह से बोले छै कुछ बोले दी नहीं नहीं माय चुप रहती माय बात, बात। हम छै ना कुछ नहीं होत भाई माय माय के हाथ बरसा नहीं के मुंह हटाई ना हाथ के कुछ बोले ला चाहे ओ भैया बेहोश छथिन ओ हमर बात के विश्वास नहीं होया तोरा माय माय हम छी ना नहीं माय के कुछ नहीं देबै मुंह पर से हाथ हटाई ना नहीं, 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 मैं कुछ बचते मैं बच बच गए माय के तंग नहीं करियो अहाँ अहाँ के कह देलियै ने, माय के तंग नहीं करियो के बाप रे के मुंह पर से हाथ हटाई मैं बहुत बोले जाए माय के सिर पे चोट लागल पूरा कपार फूट गेल माय के अहाँ चाहै छै कि मुंह से बल लगाबे माय के माय के नहीं बाजऽ दियौ माय बेहोश छथिन अब मुंह से बोला दो भैया हाँ बोलथिन तऽ पलट आबै छै माय के बाप रे सुनो। ये हमर मैं मर जात के सुनो ना परेशानी करियो ना माय के कुछो नहीं हुआ तो भैया माय कुछो नहीं होत के जत्ते रुपया लगते भैया। उठा लगा देबे उठा मैं भैया लगा डॉक्टर निकल गए मैं मैं चल गए माय के कुछो नहीं हुआ तो भैया कह दे ना मुंह ठीक से पकड़ खून नहीं पकड़े डॉक्टर लग अहाँ कहाँ लऽ जेबै हम छै माय के अहाँ नहीं हम छै माय के हम साथ देबै नहीं हम ला देबै मैं के डॉक्टर दुकान पर के रहतै हम नहीं मैं के मोरे दे अच्छा, दुकान पर हम लक्ष्मणिया मैं के हम नहीं मोरे देबै चल गए दुकान पर अहाँ जाउ अहाँ दुकान पर जाउ लोन से दुकान हम खोलने छी पैसा साथ दियौ हमरा के तोरा बुते नहीं होतौ हैं नहीं, मोरे माय के- के जेतै डॉक्टर लग नहीं नहीं हम ले जेबै हाँ तकरी से अहाँ नहीं छलियै ना तकरी से माय के हम ना संभाल ले छलियै हम माय के जिया लेबै रह दे माय माय दिया लेबी हाँ अहाँ दुकान पर जाउ ठीक है मामा छै भैया बंदोबस्त कर हाँ एकदम भैया हाँ तू हमरा बात के विश्वास नहीं करे छ हम तोरा तखन से कह रहल छी जाके इतना करू के बात सुने के नहीं है माय के अगर जान पकड़ा जाइ गेलै है हम हम जल्दी से मैं गिर हम पड़लै अपना आँख से- जल्दी हम जाओ। अपना आँख से हमारा देखलियै। ये पाई लऽ के बुझला ठीक छै हमरा माय के किछु नहि हुए के चाही बुझला भैया किछु नहि होतै जते खून भैया। लगतौ अहाँ पैसा के हम व्यवस्था तो अखन तो कहै छी हमरा पर कनी विश्वास कर ले आ, काकी के कोई ने मारलक है, तोरे बहु मारलक है। बता तू भऽ गेला हन हैं तू की बजै छ रे ई हमर बहु मारे वाली ई बेचारी अखने कहल के हम जते ब्लड लगतै ओते हमरा देह में से माय खींच के चढ़ा हमरा पर विश्वास है ना आ तू हमरा बाप पर इल्जाम लगबै छ ई तऽ ठेस लगलै हमरा के कपार अहाँ किया सोचै छी रे बा। अहाँ जल्दी जाओ पैसा लगा देखो माय के ज्यादा समय समय नहीं छै ज्यादा माय के बहुत बल ठीक है। बल छै। जल्दी आनलो चलू अस्पताल, हम दुकान बंद कऽ कऽ अगर माय के रुपया कुछ लऽ भऽ कऽ गेल रहलियै। तऽ हम अपन जान दऽ देब। अहाँ के कहै छी ने, माय के नहीं। कुछ नहीं होय के चाही। अहाँ जल्दी जाउ। कुछ नहीं होता है। जाओ। हॉस्पिटल वाला हम जाके की देख आ हम रहल छियै? दुकान बंद कऽ के अखन पैसा तऽ मानै छलै, अखन तऽ सएह के देखल के तऽ रंग बदलि बुझला? देखू अहाँ ठीके लोक कहै मौगी के सात रंग। ठीक है, जा रही हूँ। दुकान बंद करबो, पाई लऽ के अयबो। जा। देखली, आब तक तोहर बेटो नहीं तोरा साथ देतो। तैला कहि देले बुढ़िया ज्यादा चिल्लो नहीं, ज्यादा छोड़। आ आ आ आ आ। बड़का जो भगवान के की बुझाई तू गे? की बुझली हाँ? कि हम नहीं बुझबै, हमरा पता नहीं लगता है हैं? हमरा माफ कर दे। तोरा तऽ हम तखने बुझि गेलियै तोरा एक्टिविटी से कि तू ही हमरा माय संगे एते बड़का बात केले हन। देख लेलक भैया। बात के सच्चाई पकड़े के चलते एतऽ से चलि गेलियो। भैया। हाँ। देख लेलक, हमरा बात पर तू विश्वास नहीं करे छला। हाँ, चुना लगल तू सही बजले। हम काली नाग के रूप देख लियो। छोड़ दे हमरा। माँ, आह, आह। देखो, देखो, हमरा माफ कर दे। की बुझली का? की बुझली हमरा माय के मारही हैं? तोरा शर्म होय के चाही। ओहो। तोरा शर्म होय के चाही। हमर माय बियाह शादी कऽ के तोरा बहू बना के घर में लेलकौ आ केकरा तू मारही गे? केकरा तू मारही? घर में रहै के लायक नहि तू हमे। तोरा हम सर्वनाश कऽ देबौ, सर्वनाश। चाची। तोरा माय के मारही। चाची, हाँ, उठू उठू चाची, आबि गेल है। डरवा। घर में तो हम रहे नहीं देबो, सीधा सुल्तान पठा देबो हम तोरा सीधा। माय बचा लियो हमरा। भैया। माय। ना। डरवा। ना ना, की भेलै? बाबा, ओकर गलती नहि छै, गलती तऽ हमर छै बेटा, जे हम एगो बेटा जन्म दै छै जे एक दिन हमरा जुड़ायब, लेकिन गलती हम बड्ड केलियो जे तोरा हम जन्म देलियो। नहीं मैं, एहन बात नहीं तू बात। दुख मिलै छै बेटा। मैं चिंता नहीं कर, तू तू चिंता नहीं कर। हम नहीं बुझे जे हमर बहू एहन होता है, लेकिन सब आँख के सामने हम देख लेलिए। लेकिन तोरा संगे जे ई हाल केलको हन, ओकरा हम बकस नहीं सकै छियै। मैं बकस नहीं सकै छियै। चुप रह, जे गलती भेलै से गेलै। मैं चुप रह, आब नहीं होतो तोरा संगे गलती, आब नहीं होतो। नहीं ढोरबा, हम तऽ कतहु जी मरि कऽ कतहु हम मरि जायब, लेकिन तोहर अखन बहुत जिंदगी छौ लम्बा। तू जो कनिया लऽ कऽ घर, हमरा फिर जा जे फिर मरऽ दे। कनिया ल ल के घर जाके बात तू नहीं कर, कनिया के घर ल जाके बात तू नहीं कर। तू जाए घर में रहे के लायक नहीं छा, बुझली? तू बहुत खतरनाक लोग छा, तै दुआरे जे हम आइ से तोरा त्याग कर रहली हो, बुझला ना? तू हमर पत्नी छा आ ना हम तोर पति छियौ। जो यहाँ से, भाग यहाँ से। नहीं माय। भाग। माय हमरा माफ कर दियो माय, हमरा से बहुत बड़का गलती भऽ गेल। माय हमरा माफ कर दियो, माफ कर दियो माय। माय हमरा माफ कर दियो। अहाँ की माफी मांगब? अहाँ तऽ बड़का गलती केलू भौजी, बहुत बड़का पाप केलू। माय हमरा ये जनैते अपना माय बाप के पूजे है तनैते सासू माय के पूजे के चाही। माय। अहाँ बड़ी गलती केलू अहाँ भौजी। माय हमरा माफ कर दियो। बेटा ढोरबा। की बात सुन रहल? चल तू, एकरा हम कख देख माय। किन्नौ ने अपना घर के अगर हमरा माफ बहू कर बना दिया के रखबै। तऽ हम तऽ जान दऽ देबै। हम पक्का, हम अपन साड़ी से फांसी लगा के मार माय, हम जान दऽ देबै। मर जा। हाँ, हाँ, चल जाओ हंस, लेकिन हम अपन जान दऽ देबै। माय मत छोड़ दो हमरा, हम अपन जान दऽ देबै माय। बौआ ढोरबा, माफ कर दो बाल बच्चा के। तू गलती कर छी तऽ माय बाप माफ कर नहीं करी? देख लेली तू जे माय के तू दुख देले, आ वएह माय तोरा बचाबे के लेल तैयार हो। अखनो तोरा जे दिमाग नहीं खुललो। हाँ हाँ, ये माय बाप के चरण में चारू धाम हो जाए आ जे ओकरा तकलीफ पहुंचाबे है उ कहियो सुख से नहीं रहे है, कहियो से ना। कनिया देख लेलिए श्रोता बंधु, हमर कनिया गलती जे केलकै से केलकै, लेकिन अहाँ सब कखनो गलती नहीं करब, कियाकि घर घर में हम देख रहल छी कि एहि तरह के समस्या भऽ रहल छै। ताहि दुआरे एहि बात पर सचेत रहू, कखनो परिवार में न लड़े के चाही न झगड़े के चाही। आपसी तालमेल रखबै तखने परिवार चलै छै, बुझलहुँ कि नहि? ताहि दुआरे अहाँ सबके हाथ जोड़ि कऽ कहि रहल छी कि परिवार में एहि तरह के झंझट कखनो नहि करब, मेल मिलाप से रहू और परिवार नीक जकाँ चलत। ये ढोरिया, ये हमर वीडियो केहन लागलो? ए तोहर वीडियो तऽ बड़ नीक लगलो हमरा रे। तऽ सोचै की छै कि हमर वीडियो के झट दही तू लाइक कऽ दही आ दोसर के आदमी पर शेयर कऽ दही आ हमर जे चैनल है एम फिल्म प्रोडक्शन तकरा सब्सक्राइब कऽ दही आ हे घंटी के निशान के सेहो दबा दी है। तोर जरे रे ई सब केला से की होय है, की होय है? या पगली, या हमर जे भी वीडियो नया नया बनतै ओ झट दही तोरा मोबाइल पर चलि जेतौ आ फट दही तू देख लेबही। ओ ई बात छ। हाँ किया ने बतेला रे बहन को पहिले कहाँ कहाँ पुछलही?